परमेश्वर बाजै छथिन, सम्पूर्ण मनसँ परमेश्वर पर अहाँ भरोसा रखियौ आ अपन समझके सहारा नहि लियौ आ हुनके स्मरण कऽ कऽ सभ काजके करियौ, तहने वएह अहाँके लेल सीधा मार्ग देखेथिन। आशाक इजोत कार्यक्रमके यैह लक्ष्य आ उद्देश्य अछि कि अहाँके परमेश्वरके राहमे मजबूत करबाके अपन जीवनोमे मार्गदर्शन भेनाइ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वरक अहाँके जीवन जिनगीके ज्योति ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, हमरा लोकनि अखन प्रेरितक पोथीके अध्ययनमे लागल छी। आजुक दिन हमरा सब 26 अध्यायके किछु मुख्य बातक देखब आ तकरासँ सीखब कि प्रभुके प्रेममे पौलुस की सब करैत छथि। पौलुस एहिठाम अपन बचावमे किछु नहि कहैत छथि, मुदा एहिठाम ओ अपन विश्वासक घोषणा कऽ रहल छथि जे ओ कोना कऽ प्रभु यीशु मसीहके कारणे बचावल गेलाह आर कोना कऽ ओ बचावल जा सकैत छथि, अर्थात मनुख जाति प्रभु यीशु मसीह के कारणे कोना कऽ बचावल जा सकैत छथि, एहि बातक एहिठाम घोषणा कयल गेल छैक। साहित्यिक दृष्टिकोणसँ सेहो एहि अध्यायक महत्व बड्ड अछि, किएक तऽ एहिठाम पौलुस अपन ओहि बातक बतौने छथि जे साहित्यिक अछि, अर्थात एहिठाम पौलुस ओहि तरहक भाषाके प्रयोग कयने छथि जे साहित्यकार सब करैत छथिन। अर्थात पौलुस अपन ज्ञानक एहिठाम प्रखरताक रूपमे बतौने छथि, जाहि प्रखरताक कारणे मनुख जाति एहि बातक बुझैक कि पौलुस अतेक ज्ञानी भेलाक बादो परमेश्वरक प्रेम राखैत रहथिन। आब एहिठाम हमरा सब देखै छी कि राजा अगिरप्पाक सन्मुखमे पौलुस अपन गवाहीके राखैत छथि। राजा अगिरप्पा पौलुससँ कहलनि, अहाँके अपना विषयमे बाजैके आज्ञा अछि। तहन पौलुस अपन हाथ पसारि कऽ अपन बचावमे एहि तरह बाजि रहल छथि। सम्पूर्ण पवित्र शास्त्रमे राजा अगिरप्पाक सन्मुख पौलुसक नियुक्तिक बड्ड कारगर बतायल गेल छैक। अर्थात जतेक केओ भविष्यवक्ताके पोथीके विद्वान सब छथि, ओ सब कहै छथिन कि एहिठाम पौलुस ओहि भविष्यवाणीके विषयमे बता रहल छथि जाहि भविष्यवाणीके हमरा लोकनि पुरना नेमक पोथीमे देखैत छी। अर्थात दाऊद अपन भजनमे सेहो एहि विषयमे बतौने छथिन कि कोनाक भविष्यवाणी भेल रहैक कि परमेश्वरक राज एहि संसारमे कोनाक पसरतैक। परमेश्वरक इच्छाक अनुसार साधु पॉल एहिठाम प्रभुक मर्जीके देखाबैत छथिन। एहिठाम जे केओ प्रभुक सेवामे छथि एहि बातक निर्णय लऽ सकैत छथि कि हम जे प्रभुक सेवकाईमे आयल छी की हमर निर्णय उचित अछि। एहि तरहक विचार रखनाइ बड़ जरूरी अछि वा एहि तरहक विचारक ऊपर विश्लेषण करनाइ सेहो बड़ जरूरी अछि। मुदा किएक तऽ जहन अहाँ सेवामे छी, अर्थात जे केओ मसीह सेवामे छथि हुनका ई विचार करबाक छनि कि प्रभु हमरा बजौने छथि कि नहि, कि मुदा हम अनेरे आयल छी। हमर भाई बहिन, एहिठाम एकटा विश्वास व्यक्त कयल गेल छैक कि जे केओ प्रभुक सेवामे छथि ओ स्वयंसँ नहि, मुदा परमेश्वर स्वयं हुनका बजौने छथिन। सम्पूर्ण जिनगीक आधार प्रभु यीशु मसीह छथि सेहो एहिठाम पौलुस अपन जिनगीसँ देखा रहल छथिन। पौलुस एहि बातक सेहो बता रहल छथि कि अहाँ केतबो विद्वान छी, केतबो अमीर छी वा केतबो पैघ पद पर आसीन छी, जँ अहाँक उद्धार नहि भेल अछि तऽ एकर मतलब इएह भेल कि अहाँ प्रभु यीशु मसीहक संगतिमे खूब मजबूतीके साथ नहि बढ़ि रहलहुँ हेँ। ई बात माननाइ बड़ जरूरी अछि। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, यैह बात आजुक दिन हमरा लोकनि सुसमाचारसँ सीख रहल छी। प्रभु यीशु मसीहक सुसमाचार मनुख जातिक शान्तिक हेतु सत्य रूपेँ परमेश्वरक प्रकट करबाक हेतु आयल रहैक। मुदा सत्य रूपेँ जँ हमरा लोकनि सुसमाचारक देखी तऽ प्रभु यीशु मसीहके देख सकैत छी। किएक तऽ हुनके जिनगीसँ पिता परमेश्वर एहि बातक सिद्ध करौलथि जे ओ अहाँक उद्धारकर्ता थिकाह आ सम्पूर्ण मनुख जातिक हुनक पापसँ उद्धार करेबाक हेतु हुनक जन्म एहि संसारमे भेलनि। सत्य रूपे पौलुसक जाँच नहि अपितु हुनक लोकक सन्मुख उपस्थित भेनाइ बड़ जरूरी भऽ गेल रहैक। ई बात परमेश्वर जहन बुझि गेलाह तहन पवित्र आत्माके हुनक अगुवाईमे दऽ देलनि आ पौलुस अपन बातक बड गंभीरताके साथ आ बड सत्यताके साथ बड साहसके साथ हुनका सन्मुखमे राखि रहल छथिन। पौलुसक एहि बातक कोनो डर नहि रहनि कि हम कतऽ ठाढ़ छी, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि जे किछु हम बाजि रहल छी परमेश्वरक महिमाक लेल बाजि रहल छी आ जे किछु काज प्रभु यीशु मसीह हमरा जिंदगीमे कयने छथि तकरा हम लोक सबके बता रहल छियनि, तैं हमरा डरबाक कोनो आवश्यकता नहि थिक। हे राजा अग्रिप्पा, जतेक बातक दोख यहूदी सब हमरा ऊपर लगाबैत छथि हम ओहि सबटा बातक उत्तर अहाँके देबैमे स्वयंके धन्य बुझैत छी। एहिठाम पौलुस अपन विश्वासके व्यक्त करैत छथि आ ओ कहैत छथि कि हे राजा अग्रिप्पा, हम बड़ धन मनुख स्वयंके बुझैत छी जे एहि बातक हमरा अवसर प्रभु देलनि कि हम अपन बातक अहाँक सन्मुखमे राखि सकी। विशेष कऽ कऽ एहि दुआरे जे अहाँ यहूदीक समस्त रीति रिवाजक बड्ड नीकसँ जनैत छी आ विवादक सेहो जनैत छी। हम अहाँसँ विनती करैत छी जे हमर बातक बड्ड धीरजक साथ सुनू। जँ अहाँ एहि पदके देखबै तऽ अहाँ पायब कि एहिठाम पौलुस अपन विश्वासक व्यक्त करैत छथि आ हुनका विश्वास रहनि कि जे किछु हम बाजब वा बाजि रहल छी ओ परमेश्वरक महिमाक लेल होइते। एहिमे कनिको संदेह नहि थिक कि पौलुसके प्रभु यीशु मसीहके ऊपर अथाह प्रेम भऽ गेल रहनि, अथाह विश्वास भऽ गेल रहनि। साधु पॉल एहिठाम ओहि मनुखमे सँ कथा कऽ रहल छथि जे मनुख हुनक बातक बड़ नीक रीतिसँ बुझैत छथिन, अर्थात अगिरप्पा हुनका सन्मुखमे छथि आ ओहि बातक जानकारी हुनका रहनि कि यहूदी धर्म व्यवस्थाक जतेक बात अछि ओहि सबटा बातक ज्ञान राजा अगिरप्पाक रहनि। तैं पौलुस हुनकासँ कहलनि कि हम बड धन्य स्वयंके बुझैत छी जे हम अपन बातक अहाँक सन्मुखमे राखि कऽ एहि बातक बताबैके कोशिश करब कि हमरासँ एहन कोनो गलती नहि भेल अछि। एहिठाम अहाँ देख सकैत छी कि राजा अगिरप्पा बड कुशाग्र बुद्धिके मनुख छथि, किएक तऽ एहि बातक सपोर्ट एहिठाम हुनका कऽ रहल छनि साधु पॉल, किएक तऽ स्वयं साधु पॉल बड ओहि कालक महान आ महानतम विद्वानमे सँ एक विद्वान छलाह आ ओ स्वयं एहि बातक अपन पदमे कहैत छथिन। हम अहाँसँ आग्रह करब जे एहि सम्पूर्ण वार्तालापके अहाँ बिनु रुकनहिए पढ़ि जाउ, अर्थात एहि अध्यायके 4 पदसँ लऽ कऽ 9 पद धरि अहाँ पढ़ि सकैत छी आ तकरा बुझि सकैत छी। ई स्वयं अपन कथाके कहैत अछि। हमर चाल चलन जाहि तरहक रहल अछि एहि बातक यरूशलेमक लोक आ हमर जातिक लोक आरम्भसँ जानैत छथि। एहिठाम साधु पॉल अपन गवाहीके दऽ रहल छथि कि हुनक चाल चलन अगला जिंदगीमे, अर्थात एहिसँ पहिने ओ मसीहमे आबैक ओहिसँ पहिने हुनक जिंदगी कोन तरहक रहनि। एहिठाम हमरा सब प्रभु यीशु मसीहमे पुनर्जन्मक कथा देखैत छी, अर्थात साधु पॉलक जहन प्रभु यीशु मसीहमे पुनर्जन्म भऽ गेलनि तहन ओ एहि बातक कहैत छथिन। एकर मतलब अहाँ ई नहि लगायब कि साधु पॉल स्वयं दोसर बेर जन्म लेलथि, अर्थात हुनक दैहिक जन्म तऽ भऽ गेल रहनि मुदा आत्मिक जन्म प्रभु यीशु मसीहक साथ भेलनि। आ जँ गवाही दिअ चाहैत छथि तऽ दऽ सकैत छथि, किएक तऽ ओ आरम्भसँ हमरा जानैत छथिन। हम फरीसी आ जतेक पंथक सर्वोत्तम लोक छथि तकर बाटक हम जानैत छी। एहि बातक साधु पॉल एहिठाम खूब विश्वासक साथ बाजि रहल छथिन। आब ओहि प्रतिज्ञाक आशाक कारणे जे परमेश्वर हमरा पूर्वजसँ बाजने छथि हमरा ऊपर मुकदमा चला रहल छथिन। ओहि प्रतिज्ञाक पूरा होयबाक आशा लगा कऽ हमरा 12 गोत्र अपन मोनसँ प्रभु परमेश्वरक सेवा करैत आबैत देखने छथि। हे महाराजा, एहि आशाके विषयमे यहूदी हमरा ऊपर दुख लगौने छथि। एहिठाम साधु पॉल अपन विश्वासक व्यक्त करैत छथिन आ अपन सफाईमे विशेष किछु नहि बाजि रहल छथिन, मुदा एहिठाम ओ अपन गवाही दऽ रहल छथि कि प्रभु यीशु मसीह कोना कऽ हुनक जिंदगीके बचा देलनि आ आजुक दिन ओ कोना कऽ अहाँक सन्मुखमे ठाढ़ छथि। किएक तऽ ओहि बातक जानकारी साधु पॉलके रहनि कि राजा अगिरप्पा कुशाग्र बुद्धिके राजा छथि, ओ हमर कथाके बुझि जेताह आ ओहि तरहक न्याय करताह जे व्यवस्थाक न्याय थिक। एकर मतलब इएह भेलै कि साधु पॉल व्यवस्थाक विरोधी सेहो नहि छलाह। हमर भाई बहिन, कहियो कहियो हमरा सब जहन परमेश्वरक प्रेमक बातक बात करैत छी तऽ लोक बुझैत छथि कि व्यवस्थाके विरुद्धमे बाजैत छथि बा हमरा धर्मक विरुद्धमे बाजैत छथि। ई बात नहि। हमर भाई बहिन, प्रभु यीशु मसीह मानवीय प्रेमक विषयमे, ईश्वरीय प्रेमक विषयमे बता रहल छथि, किएक तऽ मनुख जातिके सर्वोपरि प्रेमक जरूरत छनि। अहाँ देखने होबै कि बहुत मनुखक लग बहुत किछु अछि, मुदा जहन हुनका प्रेम नहि भेटैत छै तऽ ओ पागल भऽ जाइत छथि। एहनो लोकके हम संसारमे बहुत लोकके देखने छियनि। मुदा हम एना अहाँसँ बाजि रहलहुँ हेँ कि संसारमे एहन एको मनुख नहि छथि जिनका प्रेमके आवश्यकता नहि छनि। हमर भाइ बहिन, प्रभु यीशु मसीहसँ बढ़िकऽ आर केओ अहाँसँ प्रेम नहि करताह, सेहो एहि बातक एहिठाम साधु पॉल बता रहल छथिन। साधु पॉल घुरा फिरा के एहि बातक सेहो एहिठाम बता रहल छथि कि मनुख मनुखक संगे स्वार्थसँ कारणे प्रेम राखैत छथिन। जँ अहाँसँ कोनो तरहक स्वार्थक पूर्ति हैत तऽ अहाँसँ प्रेम करताह, आ जँ अहाँसँ ओ स्वार्थ पूर्ति देखता कि हिनकासँ नहि भऽ रहल छनि तऽ हुनकासँ प्रेम करनाइ ओ छोड़ि दैत छथिन। मुदा प्रभु यीशु मसीहक प्रेमक विषयमे एहिठाम जे बताओल गेल अछि ओ बताओल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ सत्य रूपमे प्रेम करैत छथि, कोनो स्वार्थक कारणे प्रेम नहि राखैत छथिन। हम सेहो एहि कथाके बुझने छलहुँ हेँ जे यीशु नासरीके विरोधमे हमरा बहुत किछु करबाक अछि, किएक तऽ लोकसभ एहि बातक विषयमे लोकके बतौने छथि। लेकिन अहाँ एहि बातक खूब नीकसँ जानैत छी कि हम यीशु नासरीके विरुद्धमे नहि, मुदा हुनका पक्षमे काज करऽवला लोक छी। आ हम यरूशलेममे एहि तरहक काज कयलहुँ हेँ। हे महाराजा, जे अधिकार अहाँ हमरा देने छी तकरा लेल हम अहाँके धन्यवाद दैत छी। मुदा जे बात हमरा मोनमे अछि तकरा हम अहाँके बता रहल छी, किएक तऽ अहाँ कुशाग्र बुद्धिके राजा थिकहुँ हेँ। एहि तरहक अनुरोध, एहि तरहक विनीत अनुरोध ओ कऽ रहल छथि। हमर आराधनालयमे हम हुनका ताड़ना दिअ कऽ यीशुके चिन्ह कऽ बताबैत छियनि। ओतऽ एहि तरहक बात बताओल गेल छै कि साधु पॉल अपन जिंदगीके विषयमे गवाही दऽ रहल छथि कि कोना कऽ प्रभु यीशु मसीह हुनका चुनि लेलखिन आ कोना कऽ ओ प्रभु यीशु मसीहके राज सत्ताके स्वीकार कऽ लेलनि। हमर भाइ बहिन, जे केओ ईश्वरीय सत्ताके स्वीकार करैत छथि, तकरा ऊपर चलैत छथि, हुनकासँ नीक आर दोसर केओ मनुख नहि भऽ सकैत छथिन। पौलुस आगू कहैत छथि कि एहि धुनमे जहन हम महायाचकसँ अधिकार लऽ कऽ दशमीक जा रहल छलहुँ हेँ, तहन हे महाराजा, बाटेमे दुपहरियाके कालमे सुरुजसँ बेसी चमकैवला एकटा इजोत हमरा सन्मुखमे चमकलैक। तहन हमरा सब देखैत छी कि ओहिठामसँ किछु आवाज सेहो सुनाइ पड़लैक। ओ आवाज हम इब्रानी भाषामे हमरासँ कहैत अछि, हे स्वरके सुनि कऽ ओ कहलनि, हे साउल, हे साउल, अहाँ हमरा किएक दुख दऽ रहल छी? एना तऽ सब केओ ओहिठाम हमरा संगे छलाह, मुदा ओ सब इजोतक तऽ देखलनि, मुदा ओहि स्वरक ओ सब नहि सुनि सकलाह। मुदा हम सुनि चकलहुँ हेँ, मुदा हमरा ओ स्वर सुनाइ पड़ल। हम हुनकासँ बाजलहुँ हेँ, हे प्रभु, अहाँ के थिकहुँ? प्रभु कहलनि, हम यीशु नासरी थिकहुँ हेँ, जिनका अहाँ सता रहलहुँ हेँ। एहि तरह प्रभु यीशु मसीह हुनक जिंदगीके परिवर्तित कऽ रहल छथि। एहि तरहक ओ गवाही हुनका सन्मुखमे, अर्थात राजा अगिरप्पाके सन्मुखमे राखि रहल छथिन। तहन अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि ओ सुसमाचारक एकटा बात वा एना कहियो सम्पूर्ण बात सुसमाचारक जे अछि से ओहिठाम राजा अगिरप्पाके सन्मुखमे ओ राखि रहल छथि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि पौलुस बहुत नीक रीतिसँ, बहुत केओ कहै छथि कि बहुत सावधानीके साथ सुसमाचार ओ राजा अगिरप्पाके सुना रहल छथि। मुदा हुनके ने, दरबारमे जतेक लोग हुनका संगे बैसल छलाह ओ सब केओ सुसमाचार सुनि रहल छथि। हमर भाइ बहिन, यह काज साधु पौलक माध्यमसँ परमेश्वरके करेबाक रहनि, तैँ हुनका ओतऽ राखने छलखिन जेहलमे, आ तकरा बाद ओ हुनका राजा अगिरप्पाके सन्मुखमे उपस्थित कऽ देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि ईश्वरीय अपन योजनाके प्राप्तिके लेल, तकरा पूर्ति करबाक लेल ओ तरह तरहक बाटक अपनाबैत छथि, जाहि बाटक हमरा लोकनि नहि जनैत छी। हमर भाइ बहिन, यह बात आजुक दिन अहूँके सिखबाक अछि कि परमेश्वर अपन योजनाके कहाँ कोना कऽ अहाँके जिंदगीमे प्रतिफलित करताह आ केना फलीभूत करताह, तकरा अहाँ एहि तरह देख सकैत छी। अहाँ अब उठि जाउ और अपन पाँवक ऊपर ठाढ़ भऽ जाउ। हम अहाँके एहि दुआरे दर्शन देलहुँ हेँ जाहिसँ अहाँ एहि बातक सेवाक बुझबै जे हम अहाँके की बाजि रहल छी। तहन अहाँ देखैत छी कि एहि तरह साधु पॉल प्रभु यीशु मसीहक संगे कथा करैत छथि, हुनकासँ कथा भेलनि। तहन एहिठाम साधु पॉलक हृदय परिवर्तन भऽ जाइत छनि। तहन साधु पॉल अगिरप्पा कहैत छथि कि एहि द्वारा हमर हृदय परिवर्तित भऽ गेल, किएक तऽ प्रभु यीशु मसीह हमरासँ प्रेम राखैत छथि। अर्थात ओ घुरा फिरा कऽ राजा अगिरप्पोसँ एहि बातक बता रहल छथि कि अहूँ एहि बातक नहि बुझब कि प्रभु अहाँसँ प्रेम नहि राखैत छथि। प्रभु अहूँसँ प्रेम राखैत छथिन। अहाँके अहीँक लोकसँ, अहीँक जातिक लोकसँ प्रभु प्रेम राखैत छथि। हमर भाइ बहिन, प्रभुके कोनो जात पातक भेदभाव नहि छनि, प्रभु कोनो देशक भेदभाव नहि छनि। जतेक मनुख जाति एहि संसारमे छथि सबसँ प्रभु यीशु मसीह प्रेम राखैत छथिन। अखन एहि बातक पठाओल गेल अछि कि जे केओ ईश्वरीय सत्ताके एहि तरह स्वीकार करैत छथि वएह परमेश्वरक लग जा सकैत छथि, आ जे केओ ईश्वरीय सत्ताके स्वीकार नहि करताह ओ कोना परमेश्वरक लग जा सकैत छथि। एहि बातक बुझनाइ बड़ जरूरी अछि। तहन ओ जे जोत ओहिठाम चमकलैक तकरा अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि ओ पापक क्षमाके जोत रहैक जकरा साधु पॉल देखलखिन आ हुनक विश्वास हुनकामे बढ़ि गेलनि। एहि बातक अहाँ देख सकैत छी। तहन अहाँ एहि बातक पवित्र शास्त्रक माध्यमसँ जे मिरास जे इनाम अहाँके लेल राखल गेल अछि तकरा अहाँ पाबि सकलहुँ हेँ। पौलुस आगू कहैत छथि जे हे महाराजा अग्रिप्पा, हम ओहि स्वर्गीय दर्शनक बातक नहि टालि सकलहुँ हेँ, किएक तऽ हम बुझि गेलहुँ कि वएह सब कुछ छथि। कनिक एहि बातक आर एक बेर देखियौ। पौलुस आगू कहैत छथि, हे महाराजा अग्रिप्पा, हम ओहि स्वर्गीय दर्शनक बातक नहि टालि सकलहुँ हेँ। हम पहिनहिए दशमिक आ यरूशलेममे रहऽवलाके आ तकरा बाद सम्पूर्ण यहूदा प्रदेशमे रहऽवला यहूदीके आ अन्य जातिक लोकक खूब सतेने छलहुँ हेँ। मुदा जहियासँ परमेश्वर हमरा एहि बातक दर्शन दऽ कऽ सिखौलनि कि काज जे अहाँ कऽ रहल छी एहि काजसँ हमरा तकलीफ होइत अछि, तकरा बादसँ हम एहि काजक करनाइ छोड़ि देलहुँ हेँ आ तकरा बादसँ हम प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे स्वीकार कऽ लेलहुँ हेँ। एहि तरहक गवाही खोलि कऽ ओ बता रहल छथि राजा अग्रिप्पाके सन्मुखमे। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि सम्पूर्ण सुसमाचार ओ राजा अग्रिप्पाके सन्मुखमे राखि रहल छथिन। आ प्रभु के योग बनू, यैह हमरो आजुक दिन अहाँसँ याचना अछि। एहि कारणे यहूदी हमरा पकड़ि कऽ मारि देबाक प्रयास कऽ रहल छथि। एहिठाम देखियौ कि साधु पॉल अपन बचावमे की कहैत छथिन कि एहि कारणे यहूदी हमरा पकड़ि कऽ मारि देबाक प्रयास कऽ रहल छथि। प्रभुक सहायतासँ हम आजुक दिन धरि जीवित छी। हम छोट वा पैघ सबके सन्मुखमे सुसमाचार सुनाबैत छी आ प्रभु यीशु मसीह गवाही दैत छी। आ हम एहन कोनो बात नहि करैत छी जे यहूदी व्यवस्थाक विरुद्धमे होइक। आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि सेहो एहि बातक खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ कि प्रभु सम्पूर्ण मनुख जातिसँ प्रेम राखैत छथि आ हुनक प्रेमक बिनु केओ एहि संसारमे जीवित नहि रहि सकैत छथि। तहन मनोदशाक अवस्थाक अहाँ देख सकैत छी आ एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकैत छी। साधारण रूपे अहाँ बता सकलहुँ हेँ कि परमेश्वर अहाँक संगमे छथि आ परमेश्वरक महिमाक बिनु एहि बातक केओ नहि बता सकैत छथिन। तथापि परमेश्वरक इजोत जहन हुनका लग चमकलैक तकरा बादसँ साधु पौलके मन परिवर्तित भऽ गेलैक। प्रेरितक पोथी तकर 26 अध्याय आ 2 पदसँ लऽ कऽ 23 पदमे एहि बातक खूब गंभीरताके साथ बतायल गेल छैक। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ तकरा पढ़ियौ आ जँ नहि अछि तऽ कतहुसँ उपरा लिअ, किएक तऽ ई बात भऽ सकैछ बा हमरा एहिठाम पाती लिखू। मसीहके दुःख उठेबाक छनि, वएह सबसँ पहिने मोला मे से जी उठलाह आ हमरा लोकमे आ दोसर जातिक लोकमे इजोतक प्रचार करैत छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह गवाही दैत साधु पॉल कहैत छथिन कि मसीह स्वयं दुःख उठौलथि आ हमरा सभक लेल मरि गेलाह आ मोलामे सँ जी उठलाह, जाहिसँ सम्पूर्ण जातिक लोकक एहि बातक आशा भेटनि कि प्रभु यीशु मसीह इजोत बनि कऽ एहि संसारमे आयल छलखिन। हमर भाय बहिन, एहि संसारमे केओ एहन नहि छथि जिनका इजोतक जरूरत नहि छनि। एहिठाम साधु पॉल अपन समस्त कथाके बड्ड नीकसँ आ बड्ड गंभीरतासँ बता रहल छथिन। एहन कोनो बात ओ नहि बाजैत छथि जाहि बातक ओहिठामक जे उपस्थित लोक छथि हुनका नहि बुझाबनि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि बात हमरो सभक लेल बड्ड उत्साहवर्धक थिक, किएक तऽ पौलुस एहि बातक यीशु मसीहक शक्तिमे बता रहल छथि। हमर भाय बहिन, जँ अहूँक लग परमेश्वरक शक्ति पहुँचल अछि, जँ अहूँ परमेश्वरसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ साधु पौलक एहि बातक अहूँ विश्वास कऽ सकैत छी। यैह बात आजुक दिन हमरा सभक सिखबाक जरूरत अछि कि प्रभु यीशु मसीह सम्पूर्ण मनुख जातिसँ प्रेम राखैत छथिन। अहाँ कोनो भाषा बजैत छी कोनो बात नहि, मुदा जाहि भाषाक अहाँ जानैत छी ओहि भाषामे अपन बातक परमेश्वरक लग अहाँ राखियौक। एहि बातक सम्पूर्ण संसारमे बतायल गेल छैक वा बताओल जा रहल अछि। पद 13 मे हम ओहि बातक देखैत छी जतऽ परमेश्वर हुनका एहि बातक लेल कहैत छथिन कि आब आगूक समयमे अहाँके की करबाक अछि, मुदा हुनका दशमिकक बाटमे भेल रहनि। मुदा पौलुस कहलनि, हे महाप्रतापी फेस्तुस, हम पागल नहि छी, मुदा हम तऽ सच्चाई आ बुद्धिक कथा कऽ रहल छी। किएक तऽ जहन ओसभ ओहिठमक लोक बुझि गेलाह कि आब पौलुसक हमरा सब कोनो तरहे नहि फंसा सकलहुँ हेँ, तहन ओसभ कहनाइ आरम्भ कऽ देलनि बहुत केओ कि पौलुस पागल भऽ गेल छथि। तहन तकरा विषयमे पौलुस अपन सफाइ दैत 25 पदमे कहैत छथिन, आउ एहि पदक हमरा लोकनि आर एक बेर देखब। पौलुस कहलनि, हे महाप्रतापी फेस्तुस, हम पागल नहि छी, मुदा हम तऽ सच्चाइ आ बुद्धिक कथा कऽ रहल छी। पौलुस एहिठाम अपन बुद्धिमत्तापूर्ण होयबाक परिचय दऽ रहल छथि, मुदा किएक तऽ ओहिठामक लोक हुनका पागल बुझनाइ आरम्भ कऽ देने रहथि। हमरा सब गामोमे एहि बातक सुनने छी बहुत बेर बहुत ज्ञानी लोकसँ कि जे केओ ईश्वर भक्त भऽ जाइत छथि, लोक हुनका पागलक संज्ञा दऽ दैत छथिन। हमर भाय बहिन, एहि संसारक जिनगीमे हमरा लोकनि कतेक दिनक लेल छी, की कहियो अहाँ विचार करलहुँ हेँ? हमरा सब एहि संसारमे 70 बा 80 बरखक लेल छी आ तकरा बाद हमरा सब एहि संसारसँ चलि जायब, मुदा एना कहियो कि सम्पूर्ण संसार हमरा सबसँ छूटि जायत। जँ हमरा सब प्रभु यीशु मसीहसँ नेह लगा कऽ एहि संसारसँ विदा होयब तऽ हमरा पूर्ण विश्वास अछि, किएक तऽ पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि हमरा सब परमेश्वरक राजमे अनंत कालक जिनगी पायब। तकरे लेल प्रभु यीशु मसीह आजुक दिन धरि एहि बातक बतेबाक हेतु अपन भक्तके नियुक्त कयने छथि, जाहिसँ हमरा सब केओ सुसमाचार सुनी। तहन कतेक नीक बात अछि कि हमरा सब अपने भाषामे सुसमाचार सुनि रहल छी। पद 28 मे एहि तरह बतायल गेल छैक, तहन अगिरप्पा पौलुससँ कहलनि, अहाँ कनेक समझा कऽ हमरा मसीह बनाबऽ चाहैत छी? एहिठाम देखियौ, अगिरप्पा हुनका एहि बातक बुझि गेलखिन कि की बाजै छथि, किएक तऽ अगिरप्पा बड्ड बुद्धिमान आ कुशार व्यक्तिके मनुख छलाह। तहन ओ कहैत छथिन, की अहाँ हमरा मसीह बनाबैके इच्छा राखैत छी? हमर भाय बहिन, पौलुस कहलनि, आ जे केओ आजुक दिन हमरा बाटक सुनैत छथि, अर्थात हमर कथाके सुनैत छथि, ओ प्रभु यीशु मसीहमे आबि सकैत छथिन। हम किएक अहाँके रोकब? खोलि कऽ तऽ नहि, मुदा घुमा फिरा कऽ एहि बातक पौलुस श्रीमान अगिरप्पासँ कहैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पौलुस अगिरप्पोके ई बजैमे एको रत्ती शरम नहि करैत छथि वा डर नहि राखैत छथि कि जँ हम हिनका कहबनि कि नहि, अहाँ प्रभु यीशु मसीहमे नहि आउ, से ओ नहि कहलनि। ओ कहलनि कि नहि, अहाँ प्रभु यीशु मसीहके मानि सकैत छी, अहाँ मसीहमे आबि सकैत छी। हमर भाय बहिन, एहि तरहक आवश्यकता, एहि तरहक मनुखक आवश्यकता आजुक संदर्भमे अछि जे खोलि कऽ कहै कि प्रभु यीशु मसीह अहाँसँ प्रेम राखैत छथि आ हुनके कारणे अहाँ पिताक राजमे प्रवेश पाबि सकलहुँ हेँ। मुदा आरो कतौ एहि बातक पुष्टि नहि भऽ सकैत अछि। जेना हमरा सब 4 अध्याय के 12 पद में देखने छलहुँ हेँ कि प्रभु कोना के चाहैत छथि कि मनुख जाति के उद्धार होइक आ प्रभु यीशु मसीह के छोड़ि कऽ आर केओ आगाँ नहि जा सकैत छथि। तहन अब आजुक अध्ययन हमरा एहि ठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। अहाँ पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीह के ने सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।